ये बहिन, रक्षाबंधन के नया नया राखी लिया, आ गेल सस्ता में आ गेल। लिया लिया ये बहिन सब, ये दीदी बहिन काकी, लिया लिया रक्षाबंधन के राखी, सस्ता आ गेल सस्ता में, लिया लिया। आओ आओ ये बहिन दीदी सब, लिया लिया राखी लिया, ये बहिन सब लिया लिया राखी। कनिया, कनिया, जा की भेल? अरे कथी ला उदास बैठल छी अहाँ? बाबूजी, आइ रक्षाबंधन के दिन छै, सबके भैया अयलै, लेकिन हमर भैया अभी तक नहीं अयलै। सबके भैया राखी बनवा के चलि गेलै, लेकिन हम भाई के इंतजार में अभी तक बैठल छी। हमर भाई अभी तक नहीं अयलै हन। अरे अहाँके भाय तऽ बहुत पाइ वाला यऽ, बहुत अमीर यऽ। हमरा तऽ नहि बुझि पड़ै है कि गरीबके कुटियामे आयत ओ। बाबूजी, एहिमे गरीब और अमीर के की बात छै? ई तऽ भाई बहिन के पर्व छियै। हर भाई अपना बहिन के पास आबै छै राखी बंधवाबै के लेल, और हर बहिन अपना भाई के पास जाइ छै राखी बांधै के लेल। एहिमे भाई बहिन के पर्व मे गरीबी अमीरी कहाँ से एलै? नहि नहि कनिया, अरे हमरा कहैके मतलब ई छल कि नहि अहाँके भाई आयल तऽ अहें जाके राखी बान्हि दियौ। बाबूजी, हम कोना जाइए? अभी तक हिनकर बेटा एगो रुपैआ नहि देलकनि हन। न हम राखी किनलियै हन, न मिठाइ किनलियै हन। हम कथी लऽ कऽ जेबै भाइके राखी बाँधै लए? बात तऽ ठीके कहै छी। हम जाइ छी गाँवमे आ केकरोसँ कर्जा महाजन लऽ के अबै छी, चिन्ता नहि करू। ठीक छै बाबूजी। हे भगवान, नीके नीके हमरा ससुरके पैसा मिल जाए। अगर हमर ससुर पैसा लऽ कऽ अयथिन, हम राखी खरीद कऽ अपना भाइके राखी बान्हबै। बहुत मनमे अरमान यऽ कि जे हम अपना भाइके हाथमे हम राखी बान्ही। आओर कोना नहि अरमान रहतै? साल भरिके भाय बहिनके पर्व छी। हर बहिनके दिलमे एक इच्छा रहै छै कि जे हम अपना भाइके कलाई पर राखी बान्धी। अगर एहि साल हम नहि बान्धबै तऽ फेर भरि साल हमरा मन लागले रहि जायत। नहि, हम एहि साल हम अपना भाइके राखी बान्धबै। हमर ससुर पैसा लऽ कऽ अयथिन तऽ जाइ छियै, तब तक हम तैयार भऽ जाय लए। आवा राखी लिया ये दीदी बहिन सब, रंग बिरंग के, लाल पियर हरियर, फिल्मी स्टाइल के। ये दीदी बहिन सब, राखी लेबै ये। सुनू राखी। हाँ भौजी, बोलू। आन बैठू ने। की भेल, राखी लेबै? हँ यौ, तेँ ने बोलेली अहाँके। ओ। राखिए दुआरे ने। लऽ ली, अभी तक बोनियो नहि भेल, लऽ ली। कतेमे दै छियै राखी? देखियौ, 50 रुपया से स्टार्टिंग है, 150, 200, 300, जते वाला लेबै लिअ। ई राखी कतेमे दै छियै? ई देखियौ, घड़ी स्टाइल वाला राखी छै। ई 200 के छै। अहाँके जे भाई पेनत, गजब के लगत हाथ में। आ ई? ई देखियौ, ई छै, मस्त लगत इहो, लऽ लिअ, 150 के। 150 के? हँ। आ ई कते के छै? ई छै 250 के। ईमे देखियौ, सब किछु के निशान छै, फूल छै, बढ़िया लगत इहो। आ ई सब कते मे दै छियै बौआ ई सब? भौजी, 200 के छै ई, 150 के इहो है। ई 170 के छै। अच्छा, कहलहुँ आ ई सब, ई सब? इहो महगे छै। ई? ई अहाँके 50 रुपैआ के छै भौजी। सस्ता वाला नहि है बौआ? कोइ नहि बात भौजी, 50 रुपैआ छै, 30 रुपैआ अहाँ दऽ देबै, सुबह सुबह बहनी भऽ जेतै। लऽ लिअ राखी। 30 रुपैआ मे देबै? हँ हँ, लऽ लिअ। किया नहि देबै एहन पर्वमे? की भौजी, एहन नहि देबै तऽ कोनो बाते नहि। कनिया। निकालू ने। कनिया। हँ बाबूजी। हैया लिअ, लिअ। ई के भेलखिन? हमर ससुर छथिन। चाचा, प्रणाम। हँ, खुश रहू। रक्षाबंधन मुबारक हो। हँ हँ, अहूँके बेटा, अहूँके। ई लिअ। लिअ भौजी। लिअ 50 रुपया आ इहो मिठाइयो लिअ। मिठाइयो ला देलहुँ अहाँ लए। अब खुशी खुशी राखी खरीद लिअ आ तैयारी कऽ लिअ नैहरा जायके लिए। भगवानके लाख लाख शुक्र छै। हम भगवानसँ विनती करै छलियै बाबूजी, जे हमरा ससुरजीके खाली कोइ पैसा कनि दऽ दे, हम जेबै अरे नैहर। देते किया नहि? आँय, गाँव घरमे ई व्यवहार जे बनेने छियै अपन, बेशक गरीब छियै मगर व्यवहार हम खूब बढ़िआँ बनेने छियै। हमरा जायके है, बेचैके लेट भऽ जायत। लाबू, लिअ। कतेक देलहुँ हँ? 30 रुपया चाचा। 50 रुपया कहलखिन, हाँ, लेकिन कोई बात नहीं, कोई कम बात कऽ नहीं। देलखिन। बहुत बौआ नीक 20। बौआ छै, कोई बात नहीं। ठीक। हाँ। जाइ छी भौजी, लेट हो जाए, आरो गाँव में बेचे के छै। हाँ, ठीक यहाँ छै, कोनो जाउ। गाँव है कोनो? हाँ, पूरा गाँवे गाँवे छै, जाउ ने, बिक राखी लेबै ये दीदी बहिन सब, लिया रंग बिरंग के राखी। हाँ। हम जाइ छियनि, सब किछु ओरिया लेलियै हन आ हम जाइ छियनि। हाँ, जाओ, खुशी खुशी जाओ। वाह, हे भगवान, जे मन के मुरादा छल पूरा भऽ गेल। आइ तऽ हमर भाय देखते हमरा तऽ खुश भऽ जेतै। की हेतै, भैया हमर नहि मिले, कोई बात नहीं, हमहूँ जाके राखी बान्हि दै छी। बाबूजी। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। जाइ छी। नीके नीके जाओ, बुझलियै? हाँ, जाइ छी, भैया के राखी बान्हि देबै। हाँ। आ चलि एबनि साँझ तक। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं, जाओ, हमर आशीर्वाद अहाँके बनल रहत। जाओ, जाओ, खुशी खुशी जाओ। ठीक छनि बाबू। वाह। हाँ, हेलो। हेलो। अशोक। हाँ सर। कहलियो कि से आइ दुकान पर हम नहीं अबो। अच्छा। रे एना कर से आधा बेला तू चला दुकान, आधा बेला के बाद दुकान के बंद कर दिए। ठीक। बुझलही? ठीक छै भैया, बंद। किया कि आइ रक्षाबंधन के दिन है ना। ओ। सवेर सकाल बंद कऽ के तू वहाँ चल जा घर पर, बुझले? ठीक छै सर। राखै छु। ठीक छै। ठीक छै, ठीक छै, राख। ये फुलकी बना देली है, चल खाने लो। बाप रे बाप, ये कते कहाँ सजल धजल छी आय, जेना लागि रहल है दुतिया के चांद लागि रहल छी अहाँ तऽ। किया नहीं लागू? आइ हमर भाई सब जबे वाला है, पता नहीं है कि रक्षाबंधन है तो नैहर से हमर भाई सब एते तो केना नहीं सजू धाजू? अरे बाप रे बाप, ये अहाँके तऽ भए एत अहाँ हाथ पर ओकरा कलाई पर राखी बान्हि देबै। हाँ, बहुत ही प्यार से, लेकिन बहुत अच्छा देखियौ वाला। लेकिन देखियौ कतेक ने हम काम काजमे नहि व्यस्त भऽ जाइ छी, से देखियौ हम बहिनो तऽ नहि जा पेलियै। आँय, हमर बहिन आटा बासी ताकैत हेतै से आब एत भए तब एत भए, लेकिन हम जा नहि पेलियै। बाप रे बाप, लेकिन देखियौ एगो बात अहाँके कहू। आँय, अरे हम नहि गेलियै तऽ की भऽ गेलै, लेकिन हमरा पूरा विश्वास है हमर बहिन आबिते हेतै। आबिते होते। अतऽ आबे के लागी पहले औकात चाही। ओकर अते औकात है कि अतऽ आबि सके वो? अरे ओना किया हम मुँह फुला के बैस गेलहुँ? किया आइ मुँह किया फुला? बोली बजै छी? आँय? देखे छी पहिले कनि ओकर पहिरावा ओहरावा, रहन सहन, खानाइ पिनाइ, हे भगवान, केना के खाइत रहे, हमरा तऽ देख के घिन आबैत रहे। आ केना रहै हे आ कते मोइल कपड़ा पहिने रहे, छी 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 छी। एहन तऽ अपना सबके नौकर देखै छी कते साफ सुथरा मे रहै है। आँय? देखू, बेसी बड़बड़ नहि बाजू। कथी बड़बड़ नहि बोलू? एक भाई के सामने ओकरा बहिन के बेइज्जती करबै हाँ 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 आ बुराई करबै तऽ ओकरा की तामस नहि चढ़तै की? सच कहै छी तऽ करवा लगे है ना, सच होबे करे है करवा। चुपचाप रहू अहाँ। कथी चुपचाप रहू? बाजै छी। अगर उ जे अता एते आ केहन वेशभूषा रहे ओकर, केहन साड़ी पहिन के चलि आबे, फटलाहा चिटलाहा, अगर नौकर जे अपना सबके देख लो तऽ कते हिमताइ होतै, कहते देखियो तऽ मालिक के बहिन एहन है के केहन लगैत रहे है। देखू अये, अहाँके ई किया बात अहाँके तीखा लागि जाइ? जखन ते हम अपना बहिन के नाम लै छियै तखन ते अहाँ मुँह फुला लै छियै आ किदुन कहाँ सब बाजै लगै छी। लागत किया नहि? देखने छी ओकर रहन सहन, ताहि दुआरे लाज लगैत रहे हमरा कहै में कि उ हमर ननैद है। चुपचाप रहू अहाँ। कथी चुपचाप? बड बाजै छी अहाँ, बात करैया। बड हमही बाजै छी? नहि, हमही बाजै छी बड? अहाँ बड़ बड़ बजनाइ चुप करू आ देखियौ के एलै गेट पर, देखियौ कन खड़खड़ा रहल। ओहने अहाँके लगा पर पर हम बजै। जाओ। जा। बात करे है, देखा तऽ केहन जनाना हमरा भेट गेल से नहि जाय। आँय, एक रति बहिन के नाम लेलियै आ देखा कते बड़का विवाद कऽ देलकै। भौजी, गोर लागै छी। आबैमे कनि लेट भऽ गेलै। लेट भऽ गेलै तऽ नहि अबिती? किया एलियै? देखियौ भौजी, एना किया बजै छियै? आइ भाय बहिनके पर्व छियै, रक्षाबंधन छियै ने। भैयाके पेरा पेरी ताकै छलियै जे भैया अयथिन अयथिन, लेकिन नहि गेलखिन भैया ने, तऽ कहलियै जाइ छियै। भऽ सकै छै भैया काम काजमे उलझल हेथिन, तऽ कोइ बात नहि, हमही जाइ छियै राखी बान्धै लए। अहाँ एलियै भैया के राखी बांधे ला, लेकिन अहाँके भैया घर पे नहीं यऽ। ओ काज से कहीं बाहर गेल छै, 2-4 दिन के बाद अयथिन। भौजी, ई की बाजि रहल छी? सही कहि रहल छी हम, और हमहूँ पेड़ के तैयार भेल छी अपन नैहरा जाय के लेल। नहि नहि भौजी, एहन नहि भऽ सकै छै कि जे रक्षाबंधन के दिन हमर भाय कतहु चलि जेतै। हर साल हमर भाय राखी बंधवाबै छै हमरासँ। भऽ नहि सकै छै। अगर कतहु जायके रहितै भैयाके ने, तऽ हमरासँ राखी बंधवा कऽ जरूर जैथिन रहए। एहन नहि, अहाँ झूठ नहि एहन बाजू। कोई बात नहीं, अहाँ से जरूरी ओकर काम छलै, ताहि दुआरे अपन काम पर गेलै। अहीं दाइ, एगो बात कहू? ई केकरा से साड़ी मांग के पहन लेलिए यहाँ चल लेलिए मुंह उठा के आय घर में छाल के नहीं कि भाई के घर जाइ छी तऽ कोनो नीक साड़ी पहन लै छियै। अगर हमर नौकर जे देख लो अहाँ के नहीं, अहाँ के भैया के कते बेइज्जती होतै कि सर के बहिन एहन है जे कि ओकरो सबसे गेल गुजरल छी अहाँ, ओकरो सबसँ आ मुंह उठा के चलि अबै छी। ई देखियौ भौजी, गरीब जरूर छियै, लेकिन एहन भी नौबत नहि छै जे हम केकरोसँ माँगि कऽ ओढ़ै पेन्है छी। भगवान जे किछु देने छथिन ने हमरा लए, उहे बहुत छै। अच्छा कोई बात नहीं। हाँ, हाँ, सुनू ने, बहुत छै। चलू ने अंदर चलि कऽ बात करै छी। कतऽ अंदर कोई जायके जरूरी नहीं छै, हमहूँ जा रहल छी अपन भाई के घर, बुझलियै? गेट में ताला मारबै, अहाँके भैया बाहरे ये। देखियौ भौजी, अजुका सनक पर्वमे रक्षाबंधनमे अहाँ नैहर जेबै, हम एलियै अपना भाईके राखी बांधै लए। लेकिन अहाँके भाई तऽ घर पे नहीं है ना, और ऊपर जाके बात करै छी अहाँ। अहाँ जे जेबै यहाँ देखते बिना चप्पले के चलि आयल है क्या? हमर फर्श गंदा होते कि नहीं होता है? घर में टाइल्स लागल है, फर्श लागल है, गंदा होते कि नहीं होता है? फिर हमरा पोछा लगवाबऽ पड़त। देखियौ भौजी, कोई बात नहीं, अहाँके पास तऽ नौकर चाकर यऽ, अगर नहीं हैत तऽ हम हाँ, पोछा हाँ। मारि देब, लेकिन चलू ने कनि भैया के राखी बांधि लेबै, तकर बाद कोई हम चलि जरूरी जायब। नहीं है, चुपचाप घुर के वापस चल जाओ। भैया हाँ नहीं तो केकरा राखी बंधबै? भौजी हम अहाँके पैर पकड़ै छी। अहाँ से ओते बहस नहीं करे के हमरा, चुपचाप एतऽ से जाओ मुंह उठा कऽ। भौजी आइ रक्षाबंधन के दिन छी, कम से कम आइ भरि तऽ एना नहि बाजू। कोई बात नहीं, हम गरीब जरूर छी भौजी, लेकिन कम से कम एक बहिन के जे हमर भाई बहिन के पर्व छै, कम से कम ओ अधिकार तऽ अहाँ नहि छीनियौ भौजी। हम अहाँके अहाँ हमर गोड़ नहि छू, छोड़ू छोड़ू, अहाँ उठू आ चलि जाउ। हम चलि जायब भौजी, अहाँ ओहिठाम हम रहै लए नहि एली। भगवान हमरा किस्मत में गरीब और अमीर जे भी लिखलखिन हमरा लेल उहे सब कुछ छथिन। कम से कम आइ भरि हमरा अहाँ एक भाई बहन के अधिकार नहीं छीनू, हम अहाँके विनती करै छी भौजी। अहाँके ओतऽ विनती केला से कुछ नहीं होय वाला के है कि अहाँके भैया घर पे है या नहीं अहाँ, बुझलियै? अहाँ जाउ ओतऽ से, जाउ हटू, हमरा डिस्टर्ब नहीं करो, ठीक छै? हमरा अपन नैहर जाय के है, जाउ अहाँ। छोड़, जाओ ना यहाँ से, बेकार में दिमाग खराब कर छी। पैर पकड़ै छी भौजी। हमर पैर नहीं पकड़ू, अहाँके भैया नहीं है, जाओ केकरा राखी बनबै, जाओ एतऽ। हे भगवान, की हमरा किस्मत में तू लिखला, सही कहै छै। आइ हम गरीब घर में चलि गेलियै तऽ हमर केओ बहुत नहि छै। एक ही कोख से भाई बहिन दुनू पैदा लेलियै, लेकिन आइ हमर भाई के किस्मत नीक छलै जे राजा बनि गेल, और हमर किस्मत एते बदनसीब छलै जे हम गरीब घर चलि गेलियै। लेकिन एक गरीबी अमीरी के औकात देखा देलकै हमर भौजा। भाई के प्यार छीन लेलकै। कते अरमान लगा के एलियै अपना भाई के राखी बांधे ले। अगर सब भौजाइ एहने अगर भऽ जेतै तऽ आबै वाला कल में हमरा नहि बुझाइ छै हमरा सनक कोई भी गरीब बहिन के भाई के प्यार दुलार मिल सकै छै। भौजी, भौजी खोलू ना, हम चलि जेब अहाँके दुआरि से। भौजी हम कहियो नहि आयब अहाँके दुआरि पर किछु मांगे लए। भौजी कम से कम एक बार अंदर तऽ आबऽ दिअ। कोई बात नहीं, एते बैठे छी। अगर हमर भाई हेतै ने घर पर तऽ जरूरे निकलतै कखनो ने कखनो, नहीं हेतै तऽ नहिए निकलतै। सात तक बैठ रहै छी, हमर भाई मिलतै तऽ राखी बान्हि कऽ जेबै, अगर नहीं मिलतै सात तक तऽ वापस चलि जेबै अपना घर। आइ रक्षाबंधन के दिन छै गन, आइ हम कतौ नहि जायब, कियाकि हमर बहिन एलै राखी बान्है लए, तऽ ताहि दुआरे अपने जाउ, अहाँ अपने जाउ। मेरा दिमाग खराब मत कीजिए, ठीक है? जितना बोलिए उतना कीजिए। चलिए चुपचाप मेरे साथ मेरे मायके, वहाँ मैं अपने भाई को राखी बांधूंगी, उसके बाद रेस्टोरेंट जाना है, वहाँ डिनर करना है और वापस घर आना है, कहीं नहीं जाना है। चलो, अरे चलो ना, क्या मुंह देख रहे हो? दिमाग खराब हो गया है आपको, चलो यहाँ से। आइए। बहिन, तू आ तू ओतऽ आबि के बैसल छै? ई धोछी अभी तक कते बैठल है? हम तो कहली चलि गेल होते, ई तो सारा भेद हमर खोलि देते अपन भाई के सामने में। बहिन, भैया, अगर बता भऽ गेलै हन, खाली कानि रहल छ तू। आय आइ गे, एलै कम से कम तऽ तू ऊपर जैते ना। तोरा इंतजार में हम कखन से हम बैसल छी। भैया, से हमर बहिन आब आयत तब आयत, हमरा बहिन आयत तऽ राखी बान्हत हमरा हाथ पर। हमरा बुझाइए भैया, हर बहिन के लैहर आवे के इजाजत मांगे पड़ते भौजाई सबसे। इजाजत? और हमरा से न गरीब बहिन के तो सबसे ज्यादा। अब भाई के कलाई पर राखी बांधे के लेल भी अपन हैसियत देखे पड़ते हर बहिन के। जब तक भाई के बराबरी में हैसियत नहीं होते, कोई बहिन अपना लैहर नहीं जा सके छै अपना भाई के राखी बांधे के लेल। ई की बाजि रहल छ बहिन तू? ई की बाजि रहल छ? भैया, हम तो बहुत पहले एलिए छियै, लेकिन भौजी कहलखिन कि जे भैया एतऽ नहि छै। हाय हाय, की सुनि रहल छी हम अपना बहिन के मुंह से? की सुनि रहल छी? सही सुन रहल छियै। हमरा बहिन के साथ एते बड़का सुलूक केला तू? आँय? नहि तऽ आँय, औकात देखने छी ओकर? देखने अपन औकात हुआ? खबरदार एको मुंह उठा के लबज चलि आबै हे। खबरदार एको लबज उल्टा सुल्टा बात तो देवी समांग बहिन के तू हमरा एते बड़का तू बेइज्जती केला गे, एते बड़का बेइज्जती केला। हाय, जे बहिन अपना भाई के दरवाजा पर गेले से कते शौक हरमान लऽ के गेल हेत आयल हेतै। आँय, कते शौक हरमान लऽ के आयल हेतै से हम अपना भाई के दरवाजा पर जाइ छी, हम अपना भाई के कलाई पर राखी बान्हब। अगर अपना आ बहिन तब हमरा बहिन के तू अंदर में पैसा देला आ तू दरवाजा पर बैसा देला। हाँ, नहीं पैसा देबै। अगर ओकरा चलते हमरा कुछ कहली ना तऽ बहुत बुरा हुआ, सोच लू, कहि दै छी हम। से बहुत देख, बुरा बेसी हुआ। बाजल नहि कर। किया नहि बोलबै? बाजल नहि कर। भैया, हम अहाँके पैर पकड़ै छी। आज पर्व के दिन छै, रक्षाबंधन सनक दिन छै, भौजी से अहाँ लड़ाई नहीं कर। तोरा तो हम बाद में देखो, तोरा बाद में देखो हम। हम तो पूरा घर के बर्बाद कर छोड़, हम घर के बर्बाद कर देना, हम नहीं रानी के इतना किया। चलो तू जे करे कब कले। चलिए भैया। बहिन, तू नहीं का नहीं का गे, तू किया लोर गिरबै छै? आय भाई के दरवाजा पर आइ किया लोर गिरबै छै तू? भैया, कम से कम तू हमरा से भेंट के ले आय। हम केना करती यहाँ से भेंट? हमरा गेट के अंदर भौजी जाय देथिन रहे तब तो हम करतियै। बतही कहाँ के नहीं तर। भैया, अगे जतऽ भाई रहतो ततऽ भौजाई के की कन के? आय आब तू नहीं कान, आब खुशी खुशी से तू हमरा हाथ पर राखी बांध बांध बहिन। भैया, हम तो किछु लऽ कऽ नहि एली, हमरा तो ओते औकात नहि है, लेकिन एक साधारण सा धागा लऽ कऽ एली हन, कम से कम भाई के कलाई पर बांध। ई कोनो साधारण धागा नहि छै। एहि धागामे तऽ एते शक्ति छै जे भाई के रक्षा करै छै, तब ने कहल जाइ छै रक्षा कवच। भैया, बान बान बहिन बान। हम भगवान से हरदम विनती करै छियै, हे भगवान, हमरा भाई के लंबा आयु दी, एहिना सालों साल हमरा भाई बहिन में प्यार बनल रही। भैया, हम आइ अहाँके राखी बांधि के बहुत खुश छी। कम से कम हमहूँ बहिन, हमहूँ बहुते खुश छी। पहिले मुँह मीठा करू भैया। भैया। हाँ बहिन। यहाँ खा ला मिठाई। कोई बात नहीं बहिन, कोई बात नहीं, हम खा लेलिए ना, भऽ गेलै की। अले बहिन। भैया, ई की दै छियै हमरा? ई हम कुछ नहि दै छियै बहिन। नहि। कुछ नहि दै छै। खाली हाथे कहल जाइ छै, खाली हाथे राखी नहि बनवायल जाइ छै बहिन के, कुछ ने कुछ हाथ में देल जाइ छै। नहि नहि भैया, हमरा एहि सबके जरूरत नहि छै। बस अहाँ अपन हमरा आशीर्वाद दिअ और प्यार दुलार दैत रहू, एहिसँ बढ़ि कऽ की चाही? और बहिनके, हर बहिनके एक ही अरमान रहै छै मनमे जे हमर भाय सदैव हमरा साथ रहै और दुनू भाय बहिनके बीचमे एहिना प्रेम प्यार बनल रहै। बहिन, हमर आशीर्वाद तोरा साथ रहतू। हम तऽ ईश्वर से इतना प्रार्थना करै छियै कि हमर बहिन अनैत्या दनदनाइत रहै आ सालो साल आबै रक्षाबंधन में आ हमरा कलाई पर राखी बनि के जाय। नमस्कार दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने सबके ई वीडियो? वीडियो अगर नीक लागल हुए तऽ लाइक करब, शेयर करब और चैनल के जरूर सब्सक्राइब कऽ लेब अपने सब। रक्षाबंधन भाई बहिन के त्योहार छै और एहि दिन हर बहिन के एक आशा रहै छै कि हम अपन भाई के कलाई पर राखी बान्ही। और एहि वीडियोमे हम ई देखेलहुँ हन कि धनवित्त भऽ गेलाके बाद किछु लोक एहन होइ छथि जे गरीबके एक कीड़ाके समान समझै छथिन, हुनका साथ बहुत दुर्व्यवहार करै छथि, लेकिन एना नहि करबाक चाही। एहि वीडियोमे देखलियै हन कि केना केना जे छै से ई अपन ननदिके साथ केहन व्यवहार केलखिन। एहन चीज अपने सब कखनो नहि करब। कहै छै नैहर गरीब रहै चाहे अमीर रहै, नैहर नैहर रहै छै। और हर बेटीके बस एके गो सपना रहै छै कि नैहर जाय और हम अपन भाईके कलाई पर में राखी बान्ही। ताहि दुआरे दर्शक बंधु, एहि वीडियोमे जे देखलियै हन जेना भौजाइ केलखिन हिनका साथमे व्यवहार, एहन व्यवहार अपने सब कखनो नहि करब और अपने सब एकदम खुशी हंसी में एनाहिते रक्षाबंधन के त्योहार मनायब। अपने सबके रक्षाबंधन के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी आ रक्षाबंधन एनाहिते पर्व अहाँ सब खूब हंसी खुशी से मनायब और हर बहिन अपन अपन भाई के कलाई पर में राखी बान्हब। इएह के साथ हैप्पी रक्षाबंधन। नया वीडियो लऽ कऽ फेर मिलब। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।